अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। अमेरिकी फेडरल रिजर्व द्वारा अतिरिक्त दर में कटौती के संभावना आ वैश्विक आर्थिक अनिश्चितता के कारण मंगल दिन मल्टी कमोडिटी एक्सचेंज यानी कि एमसीएक्स में सोना के दाम अखन धरि केर बीतल सब समय के उच्चतम स्तर तक पहुंच गेल। अपने के जनतब दऽ दी जे 5 दिसंबर 2025 केर एमसीएक्स केर गोल्ड वायदा 0.49% बढ़ि कऽ 1,20,837 रुपया आ चांदी के कॉन्ट्रैक्ट 0.18% बढ़ि कऽ 1,47,784 रुपया भऽ गेल। चुनाव के तारीख पत्र जारी होइते बिहार में सीट युद्ध शुरू भऽ गेल अछि। बिहार विधानसभा चुनाव 6 आ 11 नवंबर के होयत। चुनाव सँ पहिने महागठबंधन सीट के बंटवारा के लऽ के गतिरोध में फंसल अछि। वीआईपी प्रमुख मुकेश सहनी आब एकटा महत्वपूर्ण दावा केलनि। ओ कहलनि जे हम डिप्टी सीएम बनब। सुप्रीम कोर्ट काल्हि मंगल के चुनाव आयोग सँ कहलक कि ओ बिहारक विशेष गहन पुनरीक्षण के बाद तैयार कयल गेल अंतिम मतदाता सूची सँ हटायल गेल 3.66 लाख मतदाता के जानकारी कोर्ट के दैत। चुनाव आयोग शीर्ष कोर्ट के बतेलक कि बेसी नव मतदाता के नाम जोड़ल गेल अछि आ जिनक नाम हटायल गेल अछि ओहि में से अखन धरि कोनो शिकायत व अपील दर्ज नहि कराओल गेल अछि। बीटीएससी जूनियर इंजीनियर भर्ती 2025 में 2747 पद भरल जायत। इच्छुक अभ्यर्थी आधिकारिक वेबसाइट btsc.bihar.gov.in पर जाकर आवेदन क सकैत छथि। एहि भर्ती के लेल कुल 2747 पदक घोषणा कयल गेल अछि, जाहि में 2591 सिविल इंजीनियरिंग पद, 86 इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग पद आ 70 मैकेनिकल इंजीनियरिंग पद शामिल अछि। पाकिस्तान में बलूच विद्रोही एक बेर फेर जाफर एक्सप्रेस के निशाना बनेलक। बलूचिस्तान रिपब्लिकन गार्ड मंगल के दावा कैलक कि ओ जाफर एक्सप्रेस के निशाना बना के आईईडी सँ कतेको कोच के पटरी सँ उतारलक। पाकिस्तानी मीडिया के रिपोर्ट के अनुसार ई हमला शिकारपुर आ जैकोबाबाद के बीच स्थित सुल्तानकोट क्षेत्र में कैल गेल। कर्पूरी ठाकुर बाबा नागार्जुन स्टेडियम में जनसुराज पार्टी विधानसभा चुनाव के तैयारी तेज क देलक अछि। प्रत्याशी चयन के ल के विधानसभा में संस्थापक आ प्राथमिक सदस्य सभक बैसार आयोजित कयल गेल। ओहिये क्रम में बेनीपुर विधानसभा क्षेत्रक बेनीपुर अवस्थित कर्पूरी ठाकुर बाबा नागार्जुन स्टेडियम में जनसुराज पार्टी के सब संस्थापक आ प्राथमिक सदस्य, संभावित प्रत्याशी, संगठन सँ जुड़ल पदाधिकारी सभक बैसार राज्य मुख्यालय स्तर सँ नियुक्त पर्यवेक्षक सभक निगरानी में संपन्न भेल। बेनीपुर कर्पूरी सभा भवन में अभियान बसेरा 2 के तहत आयोजित एगो समारोह में 57 भूमिहीन परिवार के बीच बास गीत पर्चा देल गेल। ओहि अवसर पर विधायक प्रोफेसर विनय कुमार चौधरी उपस्थित लोक सब सँ कहलनि जे मुख्यमंत्री नीतीश कुमारक नेतृत्व में बिहार सरकार समाजक निचला तबका सभक उत्थानक लेल संकल्पित अछि। मिथिला मैथिली सभक प्रतिष्ठित संस्था मिथिला सांस्कृतिक परिषद बोकारो द्वारा काल्हि सोम दिनक साँझ में मिथिलांचलक पारंपरिक कोजागरा उत्सव सोल्लास मनाओल गेल। परिषद द्वारा संचालित बोकारो के सेक्टर 4E स्थित मिथिला एकेडमी पब्लिक स्कूलक विद्यापति सभागार में आयोजित एहि उत्सव में गीत संगीतक बीच मिथिलाक समृद्ध परंपराक झलक देखल गेल। आश्विन मासक शरद पूर्णिमा के अवसर पर मंगल दिन चरण पादुका यात्रा केर आयोजन कैल गेल। आचार्य प्रभाकर द्वारा शुरू कैल गेल ई यात्रा पंचायत मुख्य मार्ग होइत खजुरी फरकिया परगना केर ध्यान स्थल सँ शुरू होइत चैनपुर, पड़री, बनगांव, देवना, वसुदेवा, रहुआ, सिहौल, बिहरा, पंचगछिया, बेला, तुनियाही, पुरुषोत्तमपुर, पुरीख, मनहारा पहुंचैत सुपौल जिला के परसरमा गाम में संपन्न भेल। अपने के जनतब दऽ दी जे महान सिद्ध साधक परमहंस लक्ष्मीनाथ गोसाई प्रसिद्ध संत छलाह, जिनकर कुटी कतेको स्थान पर बनल अछि, जतय हुनकर पूजा अर्चना कैल जाइत अछि। खास कऽ हिनकर जन्मस्थली परसरमा धाम आ हिनक कर्मस्थली बनगांव बहुत प्रसिद्ध अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।